को कोई मिथिला मांग ले, उसके बाद से चंपारण क्षेत्र मांग ले, फिर सारण क्षेत्र मांग ले, फिर मगध मांग ले, फिर अंगिका मांग ले, बज्जिका मांग ले, फिर उसके बाद से यहाँ पे शाहाबाद क्षेत्र के लोग बोले कि हमें अलग कर दीजिए, गया के क्षेत्र के लोग बोले हमें अलग कर दीजिए, तो बचेगा क्या? या मिथिला राज्य के मांग पर की कहि रहल छथि मनीष कश्यप जी। मनीष कश्यप जी जे कोनो परिचय के मोहताज नहीं, जे कि अपने आप में सन ऑफ बिहार के टैग लगबै छथि, आ नहि कि बिहार के बल्कि संपूर्ण भारत के या भारत से बाहरो जब तक हिंदी जानऽ वाला है तब तक अपन एकटा विशेष पहचान बनौने छथि मनीष कश्यप जी। तऽ की कहनाम है ओकर मिथिला राज्य के मांग पर या मिथिलांचल से बाहर जे बिहार के और क्षेत्र है ओहिठाम के जे से संवाददाता सब या ओहिठाम के सोशल मीडिया वाला सब की कहि रहल है, साथे जे मिथिलांचल के अंदर के व्यक्ति सब छी उनका सबके की जे से प्रतिक्रिया है मिथिला राज्य के ऊपर, ओहि सब पर चर्चा करब। आ ताहिके लेल कहब वीडियो के संग बनल रहू। आइ संक्षिप्त में वही सब पर चर्चा करब। तो अहाँ सबके बता दी कि जे जतबे जोर शोरसँ मिथिला राज्य के मांग जोर पकड़ि रहल है ओतबे जोरसँ जे मिथिला के बाहर बिहार में और क्षेत्र बचि जाइए ओहिठाम के जे मीडिया सब ओतबे तेजीसँ विरोध सेहो कऽ रहल है। साथे मिथिला के अंदरसँ सेहो जे से कि छीट फूट प्रतिक्रिया आबि रहल है, ओहि सब पर आइ संक्षेप में चर्चा करऽ जा रहल छी। लेकिन सबसे पहले चलू मनीष कश्यप जी के तरफ लऽ चलै छी। मनीष कश्यप जी पूर्वी चंपारण जिलासँ अबै छथि आ जे घोषित मिथिला राज्य के नक्शा है जे हम अहाँके देखा रहल छी ओहिमे पूर्वी चंपारण आ पश्चिमी चंपारण सेहो मिथिलामे शामिल कयल गेल है। एहि प्रकारसँ बिहार के 24टा जिला जे है से मिथिलांचल क्षेत्रमे घोषित कयल गेल है एहि नक्शाके हिसाबसँ। आ जँ 24टा जिला बिहारमे सँ निकालि लै छै तऽ बाँकी बचि जाइ छै बिहारमे बाँकी 14टा जिला। बाँकी 14टा जिला वाला के बौखलानाइ निश्चित है, किएक तऽ एहि आधार पर जँ मिथिला राज्य के स्थापना भऽ जाइए तऽ बिहार बहुत छोट बचि जेतै। आब एहि पर मनीष कश्यप जी के कहनाम है, इनका संवाददाता सब पूछैत छथि कि जे अहाँ तऽ पूर्वी चंपारणसँ अबै छी आ घोषित मिथिला राज्य के नक्शा के अंदर पूर्वी चंपारण देल जा रहल है आ अहाँ सन ऑफ बिहार कहबै छी तऽ अहाँ कोन कातमे खाड़ रहब? तऽ मनीष कश्यप जी कहै छथि कि जे हमरा पूर्वी चंपारण के भाषा मैथिली नहि भोजपुरी ये, और की कहै छथि हुनकेसँ सुनायब। लेकिन हम जहाँ तक अनुमान करी कि ओना तऽ हम पूर्वी चंपारण में कोन भाषा बाजल जा रहल है हम जाकऽ देखने नहि छी, लेकिन जे हमरा अंदाज लागि रहल है जे नक्शाके हिसाबसँ कि पूर्वी चंपारण पश्चिमी चंपारण सीमा पाबि जायत। जँ एहि प्रकारसँ विभाजन कयल जाय मिथिलाके बिहारके अलग अलग तऽ सीमा पाबि जाइए दुनू जिला, तऽ भऽ सकैए पूर्वी चंपारण या पश्चिमी चंपारण में मैथिली के सेहो असर हेतै या भोजपुरी के सेहो असर हेतै, किएक तऽ ई दुनू सीमा पर चलि अबैए। लेकिन मनीष कश्यप जी मानि रहल छथि कि हमरा ओहिठाम के जे भाषा है मैथिली नहीं भोजपुरी है। तो नहीं नहीं, चंपारण जो है वो मिथिला प्रदेश में नहीं आता है, चंपारण के लोग भोजपुरी बोलते हैं। अच्छा। तो भोजपुरी भाषी प्रदेश में आता है, पहला चीज। आगा की और की सब की कहि रहल छथि मनीष कश्यप जी, चलू किछु हुनके से सुनबै छी। नीति के दलाल देश को बर्बाद करने वाले कुछ भी कर सकते हैं, कुछ भी मतलब कुछ भी। अगर विकास हुआ रहता तो ये मुद्दा ही नहीं उठता। आज कहाँ लोग बोलते हैं कि तमिलनाडु को दो भाग में कर दीजिए, महाराष्ट्र को दो भाग में कर दीजिए, कहाँ बोलते हैं? कुछ दिन पहले जो है उठा था कि विदर्भ को अलग कीजिए, लेकिन विदर्भ में जब डेवलपमेंट होने लगा तो उन लोगों को कोई दिक्कत नहीं। आज बोला जाता है कि मुंबई को केंद्र शासित प्रदेश कर दीजिए, पूरा महाराष्ट्र के लोग भीड़ जाते हैं कि मुंबई को केंद्र शासित प्रदेश नहीं होने देंगे। जरा सोचिए उनका यूनिटी देखिए। और हम लोगों से कल कोई आके बोलेगा कि पटना को थोड़ा सा अलग कर दिया जाए, थोड़ा सा यहाँ से काट के जो है अलग कर दिया जाए, लोग खड़े हो जाएंगे, हाँ कर दो अलग। ये चीज है। तो हमें दूसरे राज्यों से सीख, कर्नाटका देखिए मजबूत है, केरल देखिए, तमिलनाडु देखिए मजबूत है, आंध्र प्रदेश और तेलंगाना का अभी नया नया पे बंटवारा हुआ है, नया नया पे बंटवारा, दोनों कमजोर हुए हैं, दोनों को समस्या हो रहा है अभी, समझे ना, ये चीज है। मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ का बंटवारा होना जरूरी था। बिहार से बहुत बड़ा राज्य है उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश को दो भाग में बांटना जरूरी है। बिहार में अगर कुछ होता तब इसको बांटा जाता तो ज्यादा अच्छा होता। हाँ देखिए, लेकिन बिहार के नेताओं से कहना चाहता हूँ, विकास अगर नहीं करोगे तो इस प्रकार का लोग मांग करेंगे, विकास करोगे तो इस प्रकार का लोग मांग नहीं करेंगे। तो अगर इस प्रकार का मांग कोई कर रहा है तो कहीं नहीं तो कहीं सरकार की नाकामी को गिना रहा है, मान लिया। हाँ तो सुनलिए मनीष कश्यप जी के। आप बात कर लीजिए मिथिला के बाहर से जो मीडिया है ओकर बौखलाहट किया है, तो ओकर बौखलाहट एहि दुआरे कि किएक तऽ 38 गो जिलामे जँ 24टा जिला अलग भऽ जायत तऽ बाँकी 14टा जिला तऽ एकदम छोट भऽ जेतै। आ सोचऽवला बात है कि एतेक बड़का मिथिलांचल क्षेत्र होइतो उपेक्षाके शिकार किए है? मिथिला क्षेत्रमे आबऽवला एतेक चीनी मिल किया बंद है, जूट मिल किया बंद है, मखान या विभिन्न प्रकार के उद्योग धंधा जे मिथिला क्षेत्र में अबै छल ओ सब धीरे धीरे बंद किया भऽ गेल। आ ओहि पर जे है से बिहार सरकार के वर्तमान में उदासीन रवैया किया है, ई सोचऽ वाला बात है। लेकिन अपना मिथिलांचल के अंदर के जे निवासी सब छी उनकर की प्रतिक्रिया आबि रहल है, जे हमरे वीडियो पर कमेंट करे बहुत रास व्यक्ति जो मिथिले के अंदर है वो कहि रहल है मिथिलांचल वासी तो छी, लेकिन हम हमर भाषा मैथिली नहीं, हमर हिंदी है, या हम मिथिला राज्य अलग नहीं करऽ चाहै छी। बेसी लोग नहीं, किछु लोग, एना अधिकांश लोग हम सपोर्ट में कमेंट अबैया, बढ़िया सब अबैया, लेकिन किछु लोग एहन एहि प्रकार से कहि रहल है। तो किछु लोग इहो कहि रहल है कि जे एगो जाति या वर्ण विशेष के ई राज्य के मांगे, तो जे कोई ई कहि रहल छी कि एगो कोनो जाति विशेष के ई मांगे, हमरा सबके स्पष्ट कऽ दी कि जे अहाँके सबके ई बेबुनियाद है। आ आब स्पष्टे कऽ दी कि जे उनका सबके कमेंट में या विभिन्न प्रकार से कहना है कि ब्राह्मणवाद जैसे मात्र मिथिला राज्य, तो हम अहाँके स्पष्ट कऽ दी कि जे हमहूँ ब्राह्मण नहीं छी, लेकिन हम एहिके समर्थनमे एहि छी कि जँ अहाँ जानि सकै छी कि जे आइ राज्यतंत्र नहीं, कदाचित मिथिला राज्य के मांग में एहि जातिके विशेष भूमिका हेतै या बेसी सहभागिता हेतै, लेकिन अगर जँ काल्हि मिथिला राज्य बनि जाए तऽ की एकरा सबके ओहिठामके राजा बना देल जेतै? ई लोकतंत्र अइ। फेरसँ सब पार्टी अपन अपन चुनाव लड़तै, निर्दलीय लड़ि सकै छी या मिथिलाके लेल एगो नयो पार्टी तैयार भऽ सकैए। फेर अहाँ जकरा वोट देबै ओकर सरकार बनतै, ताहिमे जे से कनिको ई सोचऽके बाते नहि कि जे कोनो जाति विशेषके हेतै। कदाचित ओकरा सबके सहभागिता अगर राज्य बनाबऽमे बेसी हेबो करे तो कोनो जरूरी नहीं है जे उनके सबके राज्य भऽ जेतै। एहि दुआरे ई शक मनसँ हटा दिअ। आ अंतमे हम ई कहऽ चाहब कि जे हम अपना पेजके नाम जे रखने छी हमसब छी मिथिलावासी, ओ आइसँ नहि रखने छी, बहुत पहिलेसँ रखने छी। मिथिला राज्यके मांग अभी कुछ दिनसँ बेसी तेज भऽ गेल, लेकिन ई देख कऽ जे मिथिलाके बाहरके जे दर्शक अइ सेहो अहाँ जनै छी कि जे मैथिली भोजपुरियोवला जानि लै है आ भोजपुरी अहाँ मैथिलियोवला जानि लै छी, तऽ सबके सब जानिते छी एक दोसरके। बिहारके जे जतेक भाषा एक दोसरके भाषा जानै छी तऽ ओसब हमरो वीडियोके देखैए, जेनाकि आबि रहल अइ कमेंटमे, आ उनकर कहनाम अइ कि जे अहाँके बिहारी कहबैमे कि शर्म अबैए जे अहाँ मिथिलावासी कहबै छी। तऽ हुनका सबके जवाबमे हम स्पष्ट कऽ दी कि मिथिला राज्य के चाहे स्थापना हुए या नहीं हुए, ओना हम कामना करै छी कि जे बहुत जल्दी मिथिला राज्य के स्थापना हुए, लेकिन स्थापना हुए न हुए हम गर्व से कहैत रहब कि हम मिथिला के वासी छी। किएक तऽ मिथिला राज्य के मांग किछु तेज से नया पर भऽ गेलै, लेकिन मिथिलांचल क्षेत्र तऽ पहिलेसँ अइ। अहाँ गूगलो पर सर्च करै छी आ सब केओ जनैए कि बहुत बड़का हिस्सा जे है से मिथिलांचल क्षेत्र आ हमसब माँ जानकी के जन्मभूमि एहि लऽ कऽ गर्व महसूस करै छी। अंतमे ई कहऽ चाहब कि मिथिला राज्य कदाचित बने या नहीं बने, लेकिन हम सब दिनसँ कहैत एलियै कि हम मिथिलावासी छी, अखनको कहै छी आ भविष्योमे कहैत रहब गर्वसँ कि हम मिथिलाके वासी छी। साथे ई बात और जे है से मजबूतीसँ कही कि हमर मैथिली भाषा भारतके संविधानमे अष्टम सूचीमे दर्ज है, आब एकरो कोई दुटला नहीं सकैए। आ अंतमे इहो कहऽ चाहब कि जे कए गो जे है से पार्टी मिथिलाके राज्य अलग करऽ के लिए जखन कि जोर देखलकै ई संघर्ष के, तऽ अलग अलग जे है से पार्टी तैयार कऽ कऽ आ बैनर पोस्टर तैयार कऽ कऽ फेसबुक पर डलनाइ सेहो चालू कऽ देलकै जे हम मिथिला राज्यके मांगके लेल संघर्षमे छी। ओकरा जमीन पर तऽ नहि देखाइ पड़ैए, लेकिन सोशल मीडिया पर मात्र ओकर पोस्टर देखा रहल अइ। तऽ हुनका सबसँ निवेदन करबै जे अहाँ अलग अलग तरहसँ जे अपन अपन जोर आजमा रहल छी, जे एक साथ भऽ कऽ जे सबके जोर लगेबै तऽ बहुत जल्दी जे से काम पूरा भऽ सकैए। आ कोइ एहि भ्रममे नहि रही कि हम सोशल मीडिया पर जे हम अपन पोस्टर डालि देलियै मिथिला राज्यके, हम अपन देलियै तऽ हमरे राज भऽ जाती लोकतंत्र। चलू पहिले सबसँ पहिले मिथिला राज्य बना तऽ लिअ, ओहिके बाद जनता जिनका चाहतेन उनका एहिठामके जे से कार्यभार जनता उनका कंधा पर देथिन आ ओ सम्हालथिन। अखन सब मिथिलांचलवासीसँ निवेदन करब कि एक भऽ कऽ एहि संघर्षमे जोर लगाउ। हमसब जब एक साथ भऽ कऽ जोर लगायब तऽ बहुत जल्दी मिथिला राज्यके स्थापना भऽ सकैए। अखनके लेल वीडियोसँ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।